होइ छलैया। वएह पर गीत रहिए निकालने उजरा मिठैया, सुनने छी ने पसंद? कनि हाथ उठबै जाइ जो ने। देखियौ जमिया गाय माय सुनने छथिन उजरा मिठैया गीत। तऽ आब कहै छी अहाँ सब यहिना बैठल रहू, जमिया चीज सुनाबै भोर तक, बुझलियै? लेकिन अहू से पहिले हमर अहाँके संस्कार, संस्कार है कथी? गोदना के, गोदना गीत सुनने छियै ने? कहैया बूढ़ पुरान जे कारी देह में गहना, गोर देह में गोदना, बड़े झका झक लगैत रहै नहि कि नहि? तऽ मरऽ जे लगबे तऽ माथो दुखेतौ तऽ पुतहुआ सोना चीर कऽ निकालि लेतौ। लेकिन गोदना एहन चीज है जे अर्थियो पर जेबे तऽ गटा झका झक कुदिते जतौ श्मशान तक। ताहि दुआरे गोदना गोदैलासँ देह शुद्ध होइए। तऽ जब ई गोदना वाली आबे गाँवमे तऽ अहाँ सब एके गो बात कहबै। हाँ, कथी कहबै बुझल है ना? हे गे गोद देना गोदना ना दुनिया, मीठ देना दुनिया ना गोदना ना देना दुनिया ना गोदना जे कान के यदि झुमको लऽ कऽ यदि गोदना गोदबै तऽ बुझी। सुनने हुआ अभी रील्स सबमे बहुते वायरल भेल रहै गीत के एगो अंतरा रहै। गोदना वाली सब हमरा अहाँके गाछी बिरछी मे सिरपी रहै, ओकरा कुछ कमैनी खटैनी न, एके गो हाथे के हुनर रहै है जे हुनर से गुजर करै। तऽ गोदना वाली हम ही रहियै, बुझला? ई वीडियो मे तऽ हम कथी कहलियै? हे गे सीरा की के बहारा में रहै छी जसोना हवा के हुनारा से करै छी हम गुजारे। रहै छी जसोना रे, हवा के हुनारा से करै छी हम गुजारे। ओइ जे बगे हाथ गोदाना भागे जतौ सैया तोरा। ओइ जे बगे हाथ गोदाना भागे जतौ सैया तोरा। सुनने छी ना? हाँ, जमाना चेंज भेलै, आदमी चेंज नहि भेलै या दीदी, बुझल हम ना? गै हरेक घर में सास रहतो पुरनका जमाना के सोच राखऽ वाला, आ पुतोह रहतो उर्मी बौआ खोद खोद कऽ उड़ाबऽ वाला। वीडियो देखतौ तऽ कहतै जे ई ऐश्वर्या राय कोन कान में का पेहने है, ओहने कान में का कहतै साई के हमरा आनि दे, बुझला? जमाना रहै छलैया जे चूड़ी वाली आबै छलैया तऽ बूढ़ पुरान पुतोह के पेन्हेला। आब आब तऽ जाहि कलर के साड़ी पेहनतौ तही कलर के चूड़ी ला साई के तऽ खखोरि के खा जेतौ। कही सबके सैलरी बढ़ि गेलै, लेकिन गाँव में विकास कैला नहि होइ है, घर में विकास कैला नहि होइ है। वही चलते फरमाइश पूरा करिते करिते जखने पहिले चूड़ी अबै छलैया तऽ कहै छलै कथी? आ चूड़ी किनु सजना, चूड़ी किनु सजना, कलर चमकदार छै। चूड़ी किनु सजना, कलर चमकदार छै। चूड़ी किनु सजना, मिथिला के मनिहारी, ओ मिथिला के मनिहारी चूड़ी बेचारा छै। चूड़ी किनु सजना, कलर चमकदार छै। चूड़ी किनु सजना। आ हरेक गाँव में कहबी है जे बेचा बिकना वाला रहतो तो अपन सामान के बड़ाई करतो। तऽ चूड़ी वाली आबै छलैया तऽ कहै छलैया, हे लाल चूड़ी हरियर चूड़ी करै बहुत लड़ाई, लाल चूड़ी हरियर चूड़ी करै बहुत लड़ाई। हर हर चूड़ी।